भाइयों, आप लोग के बीच में अपनी मुखार बिंदु से अपनी चंद बातों को रखेगी हमारे पंचायत की मुखिया जी। ताली मारिए। जी हाँ, मेहरबान सहीबान कदरदान, ध्यान दीजिएगा, ध्यान दीजिएगा, ध्यान दीजिएगा। अपना पंचायत के समाज सेवी, कर्मठ, गरीबों का मसीहा और कांधा से कांधा मिलाकर चलने वाली मुखिया प्रत्याशी, जेकर नाम है अपन बाप के बेटा चुनालाल तली। हमार पंचायत के संघर्षकारी, गरीबों के मसीहा चुनालाल 3 वीर से अपना पंचायत में जीतते आया है और कितना अपना पंचायत में विकास किया उसका अंत नहीं है। एक बार की बात है कि इतना अनहर तूफान आया कि रास्ता पर केला के पेड़ गिर गया था और ये व्यक्ति उस केला के थम के टेंगारी से काट के आ बंठा भ के ये बेचारा उसको साइड किया। तो ऐसा ऐसा जो है पंचायत के संघर्षकारी मुखिया प्रत्याशी है, ये 3 वीर से जीत जाता है। यह दुआरे मैं आप लोग को कहता है कि हो बेर हमार जे मुखिया है चुनालाल, वो छोली में टांगल कखी छाप से खड़ा हुआ है और कखी छाप से जो खड़ा हुआ है, आपको हाथ जोड़ के विनती करके मैं तहे तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ और आपको मैं नमन भी करती हूँ कि हमरे प्रत्याशी पंचायत के जो है चुनालाल जी, एकरा भारी मतों से अजय बनाइए। विजय बनाइए। अजय नहीं, विजय, विजय। हाँ, भारी मतों से हमारे मुखिया को विजय बनाइए। ताली। अब आपके बीच अपने मुखार बिंदु से चूनालाल जी जो मुखिया में खड़ा है छोली में टांगल कखी छाप से, वो अपने मुख बिंदुओं से दो शब्द कहेगी आपके बीच में। ताली। मुखिया जी। हाँ हाँ, बार बार। अपने मुख से जो दो चार शब्द बजियो आ जनता के कहियो, बुझलिए? जरूर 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 कहबो। लाओ उम्मीदवार लाओ। हाँ। भाइयों एवं उनको बहनों, भाइयों एवं उनको बहनों, आप लोगों से यही कृपा है कि हम लोग हमको वोट दीजिए। हमारे चुनाव चिन्ह है कंघी में टांगा हुआ छोलनी। कंघी में टंगा हुआ नहीं, छोलनी में टंगा हुआ कंघी था। अच्छा अच्छा, हाँ, छोलनी में टांगा हुआ कंघी। ताली। आप लोग 3 बार से हमको जिता रहे हैं। इस बार आप लोगों से यही उम्मीद है कि इस बार भी जिताइए। और कुछ कहिए रे ढोरबा। हाँ, कहियौ ना। की सब? कंघी से की की फायदा होय है? हाँ। आ कंघी छाप किया लेलिए हन चुनाव चिन्ह, हाँ। से जानकारी दियौ। हाँ हाँ, तो आप लोगों के बीच मैं ये कहना चाहता हूँ से देखिए, मेरा चुनाव चिन्ह है कंघी। आप लोगों को बुरा लगता होगा, लेकिन सोचिए विचारिए, देखिए कंघी ऐसा चीज है से आप कंघी से माथ थकड़ सकते हैं और छोलनी से मकई के लावा भूज सकते हैं, कुछ भी कर सकते हैं छोलनी से। ताली। हम्म। आ ढील एको बेर जे है, मतलब माथा में से खखोर के सब गिरा देगा ना। हाँ हाँ हाँ, आ जब कंघी से माथा थकड़िएगा तो उसमें से ढीलो भी निकलेगा। हाँ, और की कहिए रे? आय? और की सब कहिए? सब विकास करबै से सब बात कहियौ हाँ, ना। हाँ, कहियौ। जीतबै तऽ। हाँ, कहै छौ। हाँ, भाइयों एवं बहनों, माता एवं पिताओं, चाचा एवं चाचियों, आप लोगों से यही निवेदन है कि इस बार वोट दीजिए मेरे को, और मैं इस बार जीत जाऊंगा तो आप लोगों को शौचालय जो है, अगर झाड़ा फिर वो झाड़ा फिर के उसको जाम कर दिया है, हाँ, तो इस बार लाठी घुसा के और साफ करवा देंगे शौचालय। अगर पेशाब किए हैं बाथरूम में, हाँ, अगर महकता होगा तो उसको हम साफ करवा देंगे। कथी से? कथी से साफ कर देबै? हमरा दवाई नहीं मालूम है। कहिए ना तो पर डिटॉल आ फिनाइल छिटवा देबै। डिटॉल फिनाइल। हाँ हाँ भाइयों एवं बहनों, तो उसको मैं साफ करवाऊंगा डिटॉल और फिनाइल छिटके। ताली। ताली। हेलीकॉप्टर आबि गेलै। हाँ, हाँ। आगे लगै है आगे। ओइ चौराहा पर रोक। हाँ हाँ हाँ, आबि रहल छियौ। हाँ हाँ, तो आप लोगों के बीच मैं ये कहना चाहता हूँ कि आप लोगों को इस बार घर ही आवास मिलेगा। ताली। आप लोग सोचता होगा कि घरी आवास क्या होता है। घरी आवास ये होता है, जिसको एक मंजिल है उसको दो मंजिल बनाएंगे, जिसको दो मंजिल है उसको तीन मंजिल बनाएंगे, जिसको तीन मंजिल है उसको चार मंजिल बनाएंगे। ताली। ऐ, ई की बारे छी अहाँ यो? की भेलै से? कोन गलती कऽ देली हम? अरे यहाँ कोई जकरा पास जे कोठा है ओकरा पर दू तल्ला होतै, जकरा दू तल्ला तकरा तीन तल्ला होतै। एना में तऽ यहाँ के जनतो सब भरक जाय। से तऽ सहिए कहै छै। हैं? तऽ की? जकरा नहीं है तकरा दिए के बात करियौ ना। जा जा जा, जुबान छै तऽ फिसलि गेलै, कहै छियै ना। तऽ कहियौ ई बात जनता के, कहियौ ई बात। हाँ, ये बात हम जो बोले हैं अभी, वो बात के हम वापस लेते हैं, क्योंकि मेरा जुबान फिसल गया है। ताली। सुनिए, जिसके पास घर नहीं है, शौचालय नहीं है, उसको हम देंगे, अवश्य देंगे। जिसको झोपड़ी है उसको कोठा बनवाएंगे और जिसको कोठा है उसको तोड़वा के झोपड़ी बनवाएंगे। ताली। मैं इसी के साथ अपने वाणी को आराम देता हूँ और ढोरवा कुमार को विराम देता हूँ। ताली। ले ले। जी भाइयों एवं बहनों, इसी के साथ ही चूना लाल मुखिया जी का सभा यहीं पर खत्म होती है। आ एगो बात आरो सुन लीजिए आप लोग, हमरा मुखिया जी के तरफ से नाश्ता का भी व्यवस्था है। वही में जो है 5 रुपया के नाश्ता सब लोगों को दिया जाएगा, जई में आप लोगों के दो डिब्बा जो है मुरही जर्दा वाला डिब्बा से आ तीन गो के कचरी दिया गया है। ओहि के बाद जो है एकटा प्याज के कच्चा आ एकटा कच्चा मिरचाई आ साथ में नीमक फ्री है। ताली। गिलास भर के पानी पी लीजिएगा आ आप लोग अपने अपने घर चल जाइएगा। खड़े हो जाइए। इसी के साथ ही मैं सभा को समाप्त करती हूँ और तहे तहे दिल से जनता भाइयों को सलाम करती हूँ। अरे ढोरबा, सुन तो इधर। हाँ। कहलियौ 3 रुपैआ के ने कहती ही आँय, तू 5 रुपया क्या कहि देली? कचरी 5 रुपया खा ले। बता छी अहाँ आँय अरे 5 रुपैआ के जे नाश्ता नहि देबै तऽ ओकरा सबके जे पेटे नहि भरतै। आ कते खान बेटा सब बैस कऽ भाषण सुनलकै, नहि देखलियै? तोरा पता हो, एहि बेरका इलेक्शन में बहुत खर्चा हो रहल है। कन बौआ हे, अपन आदमी छै हे, बहुते खर्चा हो रहल है। देखी, सहिए से रुपैआ खर्चा करिया। अरे खर्चा नहि करबै तऽ केना बटोरबै यहाँ वोट, हूँ? जे करे को से कर, लेकिन पैसा में कम ना करिया। आ ठीक है, ठीक है रे, हाँ दियौ ना रे, जनते ने खा रहलै हन। अरबा। हाँ। एगो बात कहियौ? की? हम एक पेटी दारू लऽ के जाइ छियौ क्षेत्रमे घुमै लए। क्षेत्रमे ओहि टोलामे जे एगो आदमी सब हो कन, एकरा सब ओकरा सबके पिया देबै, कियाकि उ ओकरे आरके से वोट मिले है हमरा बहुते। सबके कलच में लिए के है। हाँ। बुझलियै, वहाँ वोट नहीं भेटे वाला है। अरे अखन त्या से पियने खियने रहबै तहन ने कब्जा रहतै। ताहि दुआरे ना, ठीक है, जाओ वहाँ। आ कहलियौ की? की? ई चुनाव चिन्ह ले आ बुझले, आ पूरा क्षेत्र में घूमि जो आ गली गली घूमिहे, घरे घरे एकदम बढ़िया से समझा दिए ओकरा, बुझलही? ठीक। होली में टांगा हुआ कंघी। कंघी छाप, हाँ। हाँ, कहिए कहीं पर वोट देला। ठीक। जाओ, ठीक। जाओ जाओ जाओ। ठीक। ए, काल्हि जे 500 रुपया दितियै ने? रे भागला, कपार जरल हो, 500 रुपया की कहै छै? अगिला बेर खड़ा करबो तोरा समिति में आ तोरा एकदम पक्का 100% तोरा जीता देबो। आ नहि बुझलियै, बजै पड़े मुँह से तऽ रहतै चढ़ल तब ने जे धाँइ धाँइ बजबै। आना आना ओने से आना, अपना घरे पर बैठ के। अरे कते पीबे तू घर पर पी? देखियौ, खर्चा पानी के पैसा अलग से जोड़ा से, बुझ लियौ। जे जे ठीक है। अपन आदमी छै, जाओ जाओ। ठीक जाओ, है। सौंसे बढ़िया से टोला सब में कक्का काकी सबके सबके से, समझा दिए बढ़िया से। ठीक है, तो मैं चलती हूँ। जाओ जाओ जाओ। ठीक, कमरा सुलेशन। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे।